भगवान सो गति देत गिद्ध सवरी को, प्रभु ने बहुत जिय जानी, ऐसो को उदार जगमाई। गिद्ध जटायु जी मांसाहारी छलखिन है, लेकिन भगवान परम पद दिलखिन, हुनका अपन गति दिलखिन, निज रूप गवण उसिन, अपन रूप दऽ कऽ विदा केलखिन हुनका। राक्षस सबके कोन गति देलखिन से देखियौ। राक्षस सब तऽ सब कर्म करे वाला छै। ताहि दुआरे भगवान के सदैव स्मरण करैत रहबाक चाही। य एतत् पूतना मोक्षम कृष्णस्यार्भकमद्भुतम। जे केओ पूतना मोक्ष के कथा सुनै छथि हुनका भगवान के चरणारविंद के प्रति भक्ति प्राप्त होइ छनि। भगवान धीरे धीरे पैघ भेलथि, महीना भऽ गेलनि, तीन तीन महीना के भगवान भऽ गेलथि। आइ वएह नक्षत्र वापस आबि गेलै, रोहिणी नक्षत्र, बुध दिन और अष्टमी तिथि रहे संजोग से। यशोदा मैया तुरंत ब्राह्मण कंस को बजा के स्वस्ति वाचन करा के अभिषेक करा लेलथि। घर में सदैव किछु ने किछु पूजा पाठ करैत रहबाक छै। अगर अहाँ अपने करै छियै तऽ अपने करू, आ नहि तऽ किनको से करबाउ। ई सदैव चलैत रहबाक छै। और किछु हो नहि हो, महादेव के पूजा अवश्य करी, भगवान सालग्राम सत्यनारायण भगवान के पूजा अवश्य करी। ई सब काज अपनो कऽ सकै छी हम। दुर्गा सप्तशती के पाठ करा लिअ, कऽ लिअ। ई सब सदैव करैत रहबाक छै। एहिसँ देवता पितर तृप्त रहै छथिन। एकोदिष्ट कर्म अवश्य हेबाक चाही, तर्पण अवश्य हेबाक चाही। ई सब यदि करबै तऽ घरमे कोनो चीजके दिक्कत नहि रहत। आ नहि तऽ बड़का बड़का ग्रह पकड़ि लै छै, तखन बादमे लोक ई करू ओ करू एना करू एना करू, ई सब करऽ पड़त। आओर यदि नित्य निरंतर सब दिन किछु ने किछु करैत रहबै, ई आकस्मिक कष्ट कखनो जीवनमे नहि आयत। ई सब करैत रहबाक छै। यशोदा मैया खूब अभिषेक करेलथि ब्राह्मणगण सबके बजा कऽ और आशीर्वाद ब्राह्मणगण सब दऽ रहल छथिन। कृत स्वस्थयनम विप्रैः सुक्तैः स्तनमम मापयत। ब्राह्मणगण सब आशीर्वाद देलखिन भगवान के। सुखदेव जी कहै छथिन, ये सूया नृत दंभेरस्या हिंसा मान विवर्जिता। जे ब्राह्मण ककरो में अवगुण नहीं देखै छथि, जे झूठ नहीं बजै छथि, जे अहंकार नहीं करै छथि, जे ईर्ष्या नहीं करै छथि और जे हिंसा नहीं करै छथि, एहन ब्राह्मण के आशीर्वाद निष्फल नहीं भऽ सकै। कोन ब्राह्मण के? ये सूया अनृत दंभेरस्या हिंसा मान वर्जिता विवर्जिता। एहन व्यक्ति के आशीर्वाद कखनो निष्फल नहीं छै। अपने सब एहिठमा देखियौ ने, कोनो भी कर्तव्य करै छियै, ओ चाहे जन्म हो, चाहे उपनयन हो, मूड़न हो, और चाहे श्राद्ध हो, लोक कहै छै पहिले गोर लागू, सब गोटेके आशीर्वाद लिअ। लोक आशीर्वाद लै छै। आइ लोक आशीर्वाद लैत बड़ा लाज होइत रहै छै। एहि तरह बड़ा प्रेम पूर्वक जे छै से जले पवित्र औषधि अभिषिच्य द्विजोत्तमय यजुर्वेद, सामवेद और ऋग्वेद के मंत्र द्वारा, संस्कृत युक्त मंत्र द्वारा, पवित्र औषधि युक्त जल के द्वारा अभिषेक करबेलथि यशोदा मैया लल्ला के लेल। विप्रा मंत्र विदो युक्ता तेरिया प्रोक्ता तथा शिष। और वेद वेत्ता सदाचारी ब्राह्मण सब आशीर्वाद दिलखिन, जिनकर आशीर्वाद कखनो निष्फल नहीं भए छै। वृथा न हो देव ऋषि वाणी, हिनकर वाणी निष्फल नहीं छै, हिनकर आशीर्वाद लेबाक छै। यशोदा मैया अपन लल्ला के दूध पिया के बड़ा प्रेम पूर्वक अपना कोरा में सुतबैत रहथि। ब्राह्मणगण सब चलि गेलखिन। ओहि काल में अचानक कंस महाराज इमहर जखन पूतना के वध भऽ गेलै, समाचार भेटलनि जे पूतना मारल गेल, तो दोसर दूत पठा दिलखिन। तृणावर्त कह कंस पठावा, तृणावर्त कह कंस पठावा, तृणावर्त कह कंस पठावा, तृणावर्त कह कंस पठावा, धरि बक रूप आकाश उड़ावा, धरि बक रूप आकाश बना। बोगला के रूप बना के यशोदा मैया के मकान के ऊपर में उड़ रहा है तृणावर्त। लेकिन यशोदा मैया कोरा से नीचा में रखिए नहीं रहल छथिन लल्ला के। सोचे जावे यशोदा मैया कोरा में रखथिन तावे हमरा ओते लल्ला के नहीं लेल है, तो बच्चा के मारल नहीं है। तो भगवान देखलखिन, दृष्टि गेलनि जे मामा उड़न खटोला पठा दिलथि मथुरा से अपना भागिन ले। अभी एलै तकर तऽ उद्धार तऽ करऽ पड़त। आ मैया हमरा नीचामे रखबे नहि करथिन, तऽ भगवान अपना शरीरके भारी बना देलखिन। गरिमाणम शिशोर बोढ़ुम न सेहे गिरिकूटबत, गिरिकूटबत पहाड़ जकाँ भारी देह के बना लेलखिन। अब देह ततेक भरिगर भऽ गेलनि, ओ जाँत सिलौट जकाँ। यशोदा मैया बोले एतेक भारी के हमर लला भऽ गेलै, एतनी 3 महीना के अवस्था छै। हो हो, हम तऽ ध्याने नहि देलियै, भोर जे बैसलियै दूध पियबै लए से दुपहर भऽ गेलै। आइ लगैए हमर लल्ला बेसी दूध पी लेलकै तैं ओजन बढ़ि गेलै देह के। मायके देखियौ वात्सल्यता, माय लगमे कतबो यदि कहबै जे हमर पेट बढ़ि गेलै तऽ अहाँ कहत माय नहि पेट नहि बढ़लौ, छातीमे सटल छौ, पीठमे सटल छौ तोहर पेट, भले एते टाके भऽ जाय। मैं कहियो नहि कहि सकै जे हमर बेटाके एतेक औरदा भऽ गेलै, 5 साल घटाइए दै छै कखनो। कहबै अहाँके बेटाके बौआ कते भेल एज? 15 साल, रहतै 20 सालके, सदैव बौए बुझै छै। ई मायके वात्सल्यता छियै, यानी ओकरा ओजन बुझाइ छै, कखनो भी बेटा एते दुबरे देखाइ छै। आ डॉक्टर तऽ कहि देलकै बौआ डाइट पर रह, तोहर ओजन बढ़ि गेलौ। लेकिन माय कहै छै बढ़िया जगह को। हाँ, अब डॉक्टर घी मना केने छै, लेकिन माय तऽ जबरदस्ती घी खुएबे करत भाय, कियाकि ओकर मोन नहि मानि रहल छै। तऽ कहलखिन माँ के भेलनि जे कहीं दूध बेसी पी लेलक लल्ला। तुरंत उतारि देलखिन नीचा। भूमौ निधाय तम गोपी विस्मिता भार पीड़िता। ओहि भार से विस्मित भऽ गेलखिन जे कहू तऽ 3 महीना के बच्चा एतेक वजन। नीचा रखलखिन तऽ दैत्यो नाम न तृणावर्त कंस भृत्य प्रणोदित। लक उड़ि गेलै, लक उड़ि गेलनि। और तऽ मुहूर्त मभवद गोष्ठम तमसा रजसा व्रतम, पूरा ब्रजमंडल के धुआं से धूल से धूसरित